हम आनंदे रहबैयो बम भोला के दरबार, हम आनंदे रहबैयो। हम आनंदे रहबैयो बम भोला के दरबार, हम आनंदे रहबैयो। पहिले मंगै छी अन्न धन लक्ष्मी, दोसर मंगै छी पुत्र हर हर। पहिले मंगै छी अन्न धन लक्ष्मी, दोसर मंगै छी पुत्र। तेसर मंगै छी निर्मल काया, तेसर मंगै छी निर्मल काया, चारिम मंगै छी रूप, हम आनंदे रहबैयो। दान करैले अन्न धन लक्ष्मी, कर्म करैले पुत्र हर हर। दान करैले अन्न धन लक्ष्मी, कर्म करैले पुत्र। धर्म करैले निर्मल काया, धर्म करैले निर्मल काया, देखबैले स्वरूप, हम आनंदे रहबैयो। आइ महादेव के पूजो के लिए हम सब गोटे। जी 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 भाईजी, अखन ई गीत जे छै बहुत नीक लागल, लेकिन एकटा पिता के की रोल होइ छै जिंदगी में, अतः ई सब अखन पूरा मिथिलावासी देख लेने हेथिन। आइ ओ सागर कनि हेजिटेटेड छलै, नहि छै गीत नहि गाबि सकै छलै, आइ अहाँ साथ में छलियै तऽ ओकरो जे अखन फील होइत हेतै ने, ओ अहाँके शब्द में नहि बता सकैया। और ओकर जे खुशी छै अंदर के, ओ सागरे टा बुझैत हेतै। सागर बहुत सुंदर, और एहिना गबैत रहू गबैत रहू। दुनिया में ई छै ने कि अहाँ गेबै ने तखने लोक सुनतै, और अहाँ अपना अंदर में दबा के रखबै तहन के सुनै लए जायत। ठीक छै, तऽ कोनो दुनिया के बारे में नहि सोचबाक छै, एकदम बिंदास गेबाक छै। बहुत नीक गेलहुँ भाईजी, अहाँ तऽ गेबे करल, लेकिन सागर अहूँ से नीक गेलथि ई गीत कखन, जी हम 100% कहि सकै छी। धन्यवाद। जी। हाँ, जी भाईजी, अहाँके अपना सब जखन बात कऽ रहल छलियै प्रोग्राम के अथी के, लेकिन एकटा चीज होइ छै ने भाईजी, एकटा कलाकार जे रहै छै दुनिया के खुश करे के चक्कर में कखनो ने कखनो ओकरो लाइफ में बहुत डार्क साइड अबै छै। जेना बहुत बेर एहन होइत हैत कि अहाँ